गोर लागै छी अहाँ सबके। स्वागत यऽ हमर मिथिला पेंटिंग मिशनमे। तऽ आइ हम सोचलहुँ चलू मैथिल आर्टिस्ट बनल जाय किएकि मधुबनीमे मिथिला पेंटिंग बहुत फेमस छै। आओर हमरा जहाँ तक लागैए हर मैथिलके मिथिला पेंटिंग मैथिल लड़कीके मिथिला पेंटिंग एनाइ जरूरी छै। किएकि ई हमर संस्कृतसँ संस्कृतिसँ जुड़ल यऽ तैँ आओर हमरा बनाबऽमे बहुत मजा आबैए हमर आइ डे थ्री भेल। तऽ सोचलहुँ चली चलू अहूँ सबके कनी हम बताबै छी अपन मिथिला पेंटिंग जे हमरा बनाबै छी कोन तरीकासँ। तऽ हम जाइ छी पहिले सीखऽ लए। एकटा मैम छथिन ओ सिखाबै छथिन हमरा सबके डेली डेली दै छथिन एकटाके बॉर्डर बनाबऽ लेल। हम ओकरा हुनका ओ बनाकऽ देखाबै छियनि आओर फेर हम प्रैक्टिस करै छी। तऽ आइ हम सोचलहुँ चलू कनी हमहूँ बनाबै छी आओर अहाँ सबके देखाबै छी। बाँकी सच्चाइ अहाँ सब देखे रहल छी। हमरा ओतेक अच्छासँ तऽ एखन नहि आबैए किएकि हमर एखन स्टार्टिंग यऽ आओर ओते हमरा पहिलेसँ अबितो नहि छलै पेंटिंग बनेनाइ। तऽ कखनो तऽ हम खुदके बनेला पेंटिंगपर हमरा खुदे हँसी आबि जाय। खैर कोनो बात नहि सोचै छी शुरुआती धीरे धीरे हमरा मजा आबऽ लागत आओर मजा आबैए हमरा पेंटिंग बनाबऽमे। हमरा बहुत शौक छलै मिथिला पेंटिंग बनाबऽके आओर जखन मौका मिलल तऽ हम चाहलहुँ जे हँ सीखल जाय। आओर मिथिला पेंटिंगके जे पैटर्न होइ छै जे ओ छोट छोट हम बॉर्डरमे दै छियै डिजाइन ओ बहुत जरूरी होइत अछि तैँ ओकरा बहुत बारीकसँ बनेनाइ बनाबऽ पड़ै छै आओर बहुत धीरे धीरे ताकि ओ एकदम खिलके आबै। तऽ आइ हमरा देने छलथि हँ मछली बनाबऽ लए मैडम जी आओर फेर मछली बनेनाइ तऽ बुझियौ अच्छा बात छै किएकि हमर सबके तऽ पान मखान मछली माछ ई सब तऽ बुझिते छियै संस्कृतिसँ जे जुड़ल हैब मैथिल जे हेबै ओ तऽ बुझिये गेल हेबै। तऽ हम सोचलहुँ ई तऽ मास्टर पीस बनत लेकिन ई की बनि रहल छै से तऽ हमरो नहि बुझऽमे आबैये हमरो खुद नहि समझमे आबैये खैर तैयो अच्छा बनै छै ओते नहियो खराब नहि छै। चलू आखिरमे जे बनल अहाँ सब एक्सेप्ट करू आओर आओर अहाँ सब बताउ जे पेंटिंग अछि कि पजल। बाँकी हमरा तऽ ठीक ठाक लागल मैडमो जी कहलखिन हँ अच्छा बनाबै छियै। कोनो बात नहि धीरे धीरे हम आओर अच्छा बनाबऽ लगबै। आओर अगर अहाँ सबके अच्छा लागल होयत हमर पेंटिंग मिथिला पेंटिंग आओर कनिको हँसी आयल होयत हमर बातपर तऽ लाइक शेयर जरूर करब। आओर चैनलके सब्सक्राइब जरूर करब जाहिसँ कि हमर हिम्मत बढ़ै आओर हम आओर अहाँ सबके अपन मिथिला पेंटिंग जे संस्कृतिसँ जुड़ल छै ओकरा हम अहाँ सबके देखाबी। धन्यवाद। एतेक देर अहाँ सब टाइम देलहुँ ओइके लेल बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला जय मैथिली। हमरा मैडम जी बनाबऽ लेल देने छलखिन से तऽ कम्प्लीट केलियै बाँकीमे आओर बाँकी छै ओ हम आगाँ देखायब। बाँकी हमरा ई दूटा बॉर्डर आओर देने छलथि हँ मैम एक्स्ट्रा बनाबऽ लेल जे बहुत मेहनत लागत हमरा बनाबऽमे किएकि हम कोशिश केलहुँ हँ। बाँकी देखियौ बना लेब अहाँके अपडेट हम देब अहाँ सब गोटाके। आओर फेर देखियौ हम कते कोशिश केलियै तहन जाकऽ कनी हमर माछ सही भेलै।